रोइए रोइए बढ़िया। हाँ, अयो, कथी ला काना खींचै छी? आय खुशी खुशी बाबू के पिंड दान करब। ठीके आ की कहै अहाँ है जे कान खींच रहली हन? जजमान, ओना नहि रो। की कहलहुँ? की भेल? हमरा बाबू ओना मरि जैता तऽ कोनो कनितो नहि, लेकिन हमरा बाबूके जबरी कुत्ता काटि लेलक। जबरी कुत्ता? हँ, जबरी कुत्ता गुरु। काटि लेलक। आँय? तैं कहै झबरी छी। कुत्ता काटला से मरि गेलै। आब की करबै, हुनका वएह विधि जाके रहै ना। आय हमरा तऽ ओहिमे की कऽ सकै छियै बाबू हम? रहै, मरि गेल। की चलू। करबै? रोनाइ धोनाइ चिंता बंद नहि करू। करू, एक दिन ने एक दिन तऽ सबके मरनाइ है कन। बाबू के ना लिया। हँ। बाजू ना। बुखनू। बुखनू। हँ। बाबू। पढ़ू, मंत्र पढ़ू। भूखनू। बुखनू। सजल जल। जल जल। सजल घटाय। जल घटा। बढ़ाम बनाय। मनाय। महान ददे। दे। चंदनम। चंदनम। बंदते। वंदते। पापनाश्यम। पापनाश्यम। स्वर्गे। स्वर्गे। बापू पुत्राय नमः। पुत्राय नमः। सजल जल। सजल जल। ओम। ओम। नित्यम। नित्यम। लक्ष्मी। लक्ष्मी। वसुते। वसुते। ते मया। ते मया। यहाँ गच्छन्तु। यहाँ गच्छन्तु। यहाँ तिष्ठ। यहाँ तिष्ठत। स्वाहा। आब की करबै पंडीजी? हमर बाबू अपना बाबू के आत्मा के शांति खातिर, बुझलियै? हाँ। अपना बाबू के आत्मा के शांति खातिर खस्सी अहाँ के कबला करे पड़त। खस्सी? हाँ। खस्सी हम कतऽसँ अनबै पंडीजी? देखियौ, तभी केना होतै? हँ, सही कहि रहल है छथिन। हुनका के मतलब अहाँ अपना बाबू के आत्मा के खुशी रखऽ के लेल खस्सी करियौ दान, जेना जे कोबला में चढ़ायल जाइ छै दुर्गा जी के, भगवती जी के, बुझलहुँ? तेना दान कर? हाँ। मूल दान नहि हेतै, खस्सिए दान हेतै? खस्सी दान करियौ, अरिया खस्सी। तऽ खस्सी, एगो बात करू ने। हँ। माटिके खस्सी बना दै छी आ दान कऽ दै छी। केहन बात करै छी? ओहिमे खून बहतै, कटबै तऽ। से तऽ नहि बहतै। ठीके कहि रहल छै। हँ, जिंदा हमर गुरु। खस्सी चाही, आर वाला। ओ हँ। आर वाला। अरिया, हँ। अच्छा, भऽ जायत, बुझलहुँ? ई राखू ने पैंचमे। ठीक है। गुरुजी। है। पैंच में बोल रहा है। पैंच में। हाँ। ठीक है, यहाँ जे है पूजा पाठ के बाधे दऽ देब। हँ। चढ़ा देबै। अखनी क्लियर कऽ लिअ बात, ठीक है? हँ, कनि पंडीजी। गुरुजी। ओम। ओम। सजल जल। जल। पंडीजी यौ। सजल घाट। गुरुजी। जन घाट। यौ कनि पंडीजी। जजमाने अय लिखी। के छी यौ सरकार? हम छी मंगला। अय मंगला। हाँ पंडीजी। की बात है बउआ? अहाँके हम कहाँ कहाँ ने खोजली पंडीजी, अहाँ एतऽ क्रियाक्रम करवा रहल छी। अरे, की बात है, बतेबही तब ने हम कोनो बात बुझबै। बात ई है हैं कि हमर कनिया जे है 81 व्रत केने है। 81 व्रत? हाँ, ये तऽ 81 व्रत केने है, तऽ कहलकै कि पंडीजी जी के जब तक खुएबै नहि तब तक हमर पैत नहि होतै। ओ, ई बात है? हाँ। तब कोन समस्या है का? चलू, पूजा पाठ शुरू करू आ हम पधारै छी, बुझलहुँ? हाँ हाँ, लेकिन खान पियन में की सब रखबै? खान पियन में की रहतै? हाँ हाँ। अरे, रहरी के दालि बना दियौ। बासमती चाउर के भात रहतै, परोड़ के तरकारी रहतै, बुझलियै? गुरुजी। आ उ जे होइ है तिलकोर, तकरा कनि तेल में धऽ कऽ छानि देबै। गुरुजी। आँय? ओ भात दालि खेला से पेट खराब हमरा भऽ जाइ है, चूड़ा दही कहियौ ने। अरे, वएह भेलै, दही ऊपर से देतै नहि खाय पिए के बाद। नहि नहि, चूड़े दही में नीक लगतै। अच्छा, ठीक है, चेला कहै है तऽ चूड़े दही रह आ दियौ। ऊपर से तिलकोर के। लेकिन तिलकोर तर कऽ जरूर देब। हाँ हाँ। नहीं यौ, तिरकोल नहीं खायब। से किया? हमर बाबू जे है ना, रोड डेली हे के घिने ने रहे बाड़ी में, बिसबिट्टी में। अरे, तू पगला छ? तिलकोर के जड़ न रहे है माटी में, लेकिन लत्ती तो रहे है बांस पर चढ़ल। फिर भी उ तऽ नीचे में ना ओकर अथी रहे है, नीचे से न ऊपर जाय है। ओहि सबके बात तू छोड़, पगला छै। पत्ता सबके नोच कऽ, धो कऽ आ ओकरा तरि दियन बेसन में लगा कऽ। पंडीजी, हमरा बाबू के कष्ट होइत हेतै। अभी चुप अरे पहरा भऽ गेलै, कनी जल्दी जल्दी हमरा अरे बाबूके यहाँ कर्म देख नहीं करा। रहल छियै, आबि गेलखिन जजमान। हमर बहू अपने उपास केने है, सहल है कन व्रत केने। हाँ, पंडित जी हाँ तऽ कथी दालि भात तरुआ पापड़ सब हाँ आ हाँ दही? दही चीनी चूड़ा सब रखबै। अच्छा। आ तिलकोर छानि देबै। एना हमरा करू ना। गुरुजी के कहनाम छथिन, हाँ 5 किलो चूड़ा राखि देबै हाँ आ 10 किलो दही राखि देबै। हाँ। आ 3-4 किलो हेतै तऽ चीनियो दऽ देबै। लेकिन सोहारियो बना लेब। अच्छा। हमरा अब गुरुजी के ज्यादा सोहारी खाइ छी पचे। काम तऽ बूढ़ के देह भेल, अब ज्यादा खेलो नहीं जाइ है। हाँ। 2 बेर 5 5, 1 बेर 10 हाँ। आ 1 मग दालि देबै बुआ में बस। हाँ बुझली? ठीक छै पंडित जी, हम सब व्यवस्था रखब घर पर। ठीक है। अहाँ सवेरे चलि आयब। ठीक है, जाओ, हम आ रहली हन, तुरंत खत्मे हुए वाला है। ठीक ठीक ठीक। तुरंते आबै छी, जाओ। ठीक है, ठीक जाओ। है। पंडित जी चालू मंगा ले 10 किलो। जल्दी आबियो पंडित जी। हाँ ठीक है ठीक है, जाओ जाओ। कनी देखियो हमरा बाबू का तऽ पहरा भऽ रहल छै। अच्छा, अब पूरा कर रहलियै नहीं, हुनका कनिया के एक एकादशी व्रत है होते, बुझलियै? तऽ एकादशियो आर करबै छी अहाँ? वएह के उपलक्ष्य में हमरा भोजन करेतै ओ, भोजन, पंडित जी के। भोजन। तऽ हमरा ओतऽ भोजन कऽ लेब तब उम्हर जायब। हाँ हाँ, अब तऽ अहाँके अहो खत्मे तऽ हुए कहिए वाला है। लेबै हमहूँ। हाँ हाँ। चलू रखू। बाबू के नाम लू। भुक्खन। भूखन। हाँ। बोलू ना। भुक्खन। भूखन। भुक्खन। चुलाय फूल नाचले नी यहाँ। चूल्हा फूल कनी सरिया के संस्कृत पढ़ाउ ना। संस्कृत कनी लटपटौआ भाषा है। हाँ। बुझलियै? हाँ। प्योर ओकरा जे- शब्द है, प्योर शब्द। हाँ। भूखन। भुक्खन। चाय किया ने पीला? बाबू भुक्खन चाय किया ने पीलहुँ? हाँ। मरला तऽ मरला, खाना खा के किया नहीं मरला? बाबू मरला तऽ मरला, खाना खा कऽ किया ने मरला?